दी अरे मंगला अरे लोग बुझते की कहते हाँ, जब तू ही खाली हमरा घर में फांस लगले मम्मी से बियाह करा दे हैं बाप रे बाप केहन कहलक कि साफ साफ बता सही सही बता केकर बच्चा पेट में पल रहल छौ नहीं तो जान से हम तोरा मारि देबो खत्म कर देबो हम। कनिया की बात कह ना घर वाला चोकरा कह ना कोनो बात हमरा नहीं कहब तो हमरा नहीं पता छै ये ना नहीं बचतो ये ना नहीं बचतो ये ना नहीं बचतो ये ना बजे बजे नहीं सच बता बता सच कह ना सो बात बता बता केकर बच्चा पेट में पल है बता हैं? कहीं सो बात केकरा से मुंह काला करवा के हमरा घर में आयल छ बता आँय? केकर कहाँ ढीर पेट लऽ के तू हमरा घर में तू घुसि गेला आ तब चाहै छी कि एकरा हम फंसा दी एकरा अथी हम अथी करी आँय? ई 10 से 15 दिन बियाह के भेलै तोरा बच्चा केना भऽ गेलौ केना भऽ गेलौ बच्चा बता साफ साफ नहीं तो तोरा हम खून कऽ देबो खून हम मारि देबो तोरा हम आँय? हमे एगो लड़का से बात करे छलिए आगो बाबू को बाप रे बाप हम ओकरे हे से भगवान। बियाह करतिए रहे तो जबरदस्ती करा देलकै हमर माय बाप से गो गए कलम की गई हे गए कलम की की केलही हमरा घर में तू गे की केलही गे ककरा कहबै रे आब ई बात ककरा कहबै लाज से तू लड़का से जो किया मोहब्बत करै छली? मार देबो, मार देबो। करै छली तऽ किया ने ओकरा से बियाह कली ओकरे से किया ने बाप माय के कहली बियाह करै ला ओकरे से क्या नहीं थी हमरा घर की करै किया नहि कहली कहलिए लेकिन दोसर जाय चले तै ला नहीं कह देलकै ओ ए प्यार मोहब्बत करे वक्त में तऽ नहि सोचली दोसर जाय छै आ जब ढीर पेट भऽ गेलै तऽ कहली माय बाप कहलकै दोसर जाय छै तऽ केकरो से बियाह कर कऽ दी ककरो बता के बता धा भऽ दी से सोचली कपार पर बोझा जल्दी निकल तू हमरा घर से निकल निकल तू हमरा घर से निकल अल्लाह बोरिया बिस्तर के बोरिया बिस्तर निकल निकल घर से एकरा रे नहीं देबै हम घर में गोर लागै छै हम गोर तोड़ नहीं बुझ हमी रख ले पकड़ पकड़ ले हम बैग गोर तोड़ लगना नहीं बुझ पकड़ बैग पकड़ रख तो घर वाला के हमी रख निकल हम दोसर के जलमल के धिया पुता के रख जाए चाहे कहीं ना होता निकल जेकरा चैत में एक बार दाग निक दाग निकल जाए ना दाग लग जाए छै ना हम कतऽ ओकरा जायब जत्ता जो जो यरवा भतरवा सब जकर बच्चा जो टकरा ल जो जो निकल तू हमरा घर से हरा संग जकर के टकरे ले न जता अगरा में टपतो तो टांग है तो ओकरा तोड़ दी है घर में ओकरा टोपे नहीं दी है बाबू गो बाबू आ तोहर केहन छलो तोहर केना छलो केहन छलो मौसा जे हमरा गर्दन में ढोर बांधि देलकौ तऽ मौसा देख देखलकै बुझलकै देखलकै नहि बुझलकै नहि ओकरा नहि पता हेतै कि लड़की कोन कैटेगरी के छै नहि छै फरोर छै कि की छै हैं कहले बीड़ी पी आ खोक बीड़ी पी पी के खोकी टीबी दमा बेमारी उखाड़ लेल छकन आइ तऽ मौसा के हम फोन करै छ मौसा के फोन कऽ के हम 100 गारि पड़ै मौसा देखलकै छी ढीर पेट वाली केकर कहा जन्म बच्चा जन्म वाली से हमरा कपार में साट देलकौ ककरा से प्रेम करै छै भीड़ छै कि पेट छै मौसा क्या ने गेलौ हाँ सब जानैत हतो ओ पैसा लेने तऽ अगुआ छौ ने घूस लेने तऽ तें तो बियाह करेलको हमरा से लेकिन छोड़बो नहि हम तखनी बुझक तऽ एहन कहीं गाँव में अथी के रखा दिन दुनिया ठीके ने खराब हो गेलै गाँव के खराब करला चलि रहा ओहन कनि दिन जा काका कहाँ गेल छलखिन कतऽ जेबै ओहि टोल पर गेल छलियै तऽ कहलियै आब रोड दऽ कऽ जेबै तऽ कनि समय लगै तऽ बाधे बाधे जायब गाम पर जा रहल छी की नीके छ ने हँ ठीक छी अच्छा चल अपन भगवान सुनाथिन ने अपनो नीके छै हँ काका एगो बात सुनलखिन हन कोन बात सुनलियै हन जे मंगला से बियाह केने छलै हँ हँ बियाह केलकै हँ बड़ चिकन कनिया छै देखऽमे हँ तऽ कहाँ कते दिन बियाह के भेलै ओकरा कनिया के धिया पुता छै पेट मे धिया पुता छै हँ कथी बजै छन कटहल वाला बात है अखन बियाह के तऽ 10 या 12 दिन या 15 दिन भेबे केलैया तऽ ताहि दुआरे ने कहै छियनि जे एखन तऽ बियाह के कहाँ कते दिन भेलै आ पेट मे बच्चा लऽ के एलै हन है तोरा के कहलका बुझा पूरा गाँव हल्ला छै हिनका नहि पता छनि पूरा गाम में हल्ला पूरा छै गाँव पूरा हल्ला भऽ गेल छै जे नयका कनिया मनिया एलै हन पेट मे धिया पुता लऽ के आयल छै गै माय सब बाप रे बा ए ए केना के मंगला जे छै से ओकरा रखने छै आँय कह तऽ रखने छै कि कारण झगड़ा झाँटी होइ छै घरमे आ रखतै की आ एहन देखते ने एहन दिन दुनिया भऽ गेलै एते अनिया करै है ई सब एहिके मतलब छै जे पढ़ाई लिखाई करै छलै ऐं। स्कूल में दोस्ती यार होतै ओकरे सब वाला हेतै कहीं एह कनिया हाँ। बियाह तऽ ओकर कहाँ दन मौसे करेने छलैया हमरा जे सुनऽमे आयल अगुआ वएह बनल छलैया एकर मतलब छै ओकरा मौसाके बुझल हेतै आँय एहन कहीं भेलै बुझल रहै छै लोक के तो थोड़े ओते पता रहै छै कनी दिन के होइ छै तऽ ओ तऽ करबे वाला तऽ कराइए दै छै, बुझलो रहै छै तैयो झाँपि पोति के करा दै छै। कनिया, आब आइ काल्हिके जमाना बड्ड खराब भऽ गेलैया, लोक की कहतै? आँय, ओकरा की भेलै? ओकरा कुछो जेतै? ओ तऽ बुझलकै हम सएह लग चलि एलै, सएह के नाम लागत, से बात छै ने। लेकिन अनबूझ थोड़बे छै आदमी। हम तऽ कहबह जे एहन कनियाके हँ घरमे नहि राखऽके, ओकरा घरसँ निकालि दू। जकरा संगे तू ई सब केला, हँ, जकर बच्चा छौ, जो ओकरे संगे बियाह कऽ लिहे। से तऽ आब सोचतै ओकर घरबैया ना। हमरा राम हिनका राम की राम छै? राम, केहन युग जमाना आबि गेलै। बच्चा केकरो आ पापा पापा हमरा कहतै कि हमरा जीते जीते की कहियो नहि भऽ जमाना सकै छै, आबि हमरा गेलै। मरे के बादे कोनो बात अरे होतै जीते। मंगल। हाँ काका। बौआ, भोज भात कहिया करबिही? भोज भात? हाँ। कथी के खुशी में भोज भात हो? अरे देखी देखी, कथी के खुशी में कहलियौ जे छठिहारक भोज कहलियौ बौआ। हाँ, छठिहार के तऽ जहिया धिया पुता होतै तहिया ना, अखन भेले हन कहाँ? नहि भेलौ? हा ना। तऽ भैये जेतौ ना। तऽ लेकिन होतै हे, मेहनत नहि करऽ पड़लौ, बुझलिही ना? मेहनत नहि करऽ पड़लौ। मेहनत नहि करे पड़लै। रे कथी बात तोर कुछ बुझलिया ना? नहि बुझलिही? नहि। नहि, तोरा कनिया के पेट में जे बच्चा छौ, हाँ। अखन 15 दिन बियाह के नहि भेलौ ये, हाँ। हैं, आ तोरा कनिया के पेट में बच्चा छौ तऽ जन्मतौ तऽ धूमधाम से छठी करबी ने रौ? हाँ, तऽ किया नहि करबै तऽ? आँय? करबै किया नहि? बच्चा है पेट में तऽ धूमधाम से छठियार किया नहि मनेबै? मनेबे करबै। अरे 15 दिन में बच्चा जन्मै छै? बता अच्छा, तू एक दिन में बच्चा भऽ जाइ छै तऽ 15 दिन कनी भेलै? आँय, एक दिन में लोक के बच्चा ठहरि जाइ छै पेट में। अच्छा, एक दिन में तब ठहर की? जाइ छै। आ तू कथी कहेला, कथी चाहै छै तू? खोलि के हमरा कह ने। कथी कह चाहै आँय? छै? खोलि के कह ने। पूरा गाम में ढोल हो पड़ि गेल छौ। कथी के? आँय? कथी कथी के? के? जे तोरा घर वाली के पेट में बच्चा छौ। हाँ तऽ बच्चा छै, लेकिन कथी कहै ला चाहै छै? छै, हमर वाला बच्चा छै। केना तोहर वाला भऽ गेल? हमर वाला छै। एहन तोहर वाला भऽ गेल? हमर वाला रे। बच्चा छै पेट हैं? आइ तक जे छै से कोनो शास्त्र में भगवानो 10 दिन में 15 दिन में बच्चा नहीं पेट में के धऽ दै। केना नहि धऽ दै छै पेट में? एक दिन में बूंद पड़ै छै, भऽ जाइ छै। हाँ बाप। हे, एकोटा तोहर जनमल नहि हेतौ, बुझली ना? केकर जनमल? जकरा संगे फंसल छौ। हाँ। देखा, फेर मुंह सम्हार के बोला, उल्टा पुल्टा बात नहीं बजा, जुबान सम्हार के बजा, हम नहीं तो ही जुबान पकड़ के घींच लेबा हम। हम ही उल्टा बजै छियै? हम ही उल्टा बजै छियै? आँय हे, तू जे बात के बौआ चोरबा चाहै छी, देखी, ककरो घरमे एहन हेतै तऽ सब चाहै छै जे समाज नहि बुझै, लेकिन बौआ रे, गाम घरमे ककरो घरमे कोनो चीज होइ छै ने, हँ, तऽ ओ विस्फोट भइए जाइ छै, बुझली ना? से बात तऽ ठीके कहै छ काका। कते बात की हम छुपेबै? आ निकाल तऽ गाँव घर के समाज के तऽ पता चलिए जेतै। आ मौगी सबसँ पहिने घर के बात जे छै, हँ, से विस्फोट करै छै। मौगिए से सौंसे पता चलै छै। काका, ताहि दुआरे हम अपना कनिया के मारि पीट के घर से बाहर निकालि देलियै, भगा देलियै हन। निकालि देली? हाँ, भगा देलियै घर से बाहर। ई तऽ बौआ बड्ड नीक काज केला। आब तू ही कह, बियाह के एतने दिन भऽ गेलै, पेट में बच्चा लऽ के आयल छै मौगी, एले उल्टी पुल्टी करै छलै तऽ पुछलियै तऽ कहलकै एना एना बात, चक्कर दैया, खट्टा खबिट्टा खायके मन करे है। आब गाँव समाज के लोग के पता चलते तऽ की कहते? ताहि दुआरे भगा चलि देलियै। गेलौ, चलि गेलौ, गाँवो सब इएह बात कहतौ। नहि तऽ भगा देलियै तऽ नीक केलियै ने? एकदम आ नीक दोसर केला। बियाह कऽ लेबै कोनो बढ़िआँ लड़की देख कऽ। एकदम, हँ। आ अखन पॉइंट छौ, ओकरा घर पर पंचायती बैसा के एहि बात के जे 15 दिन में बच्चा भेलै, डॉक्टरो नहि कहतै जे 15 दिन बियाह के भेलियै तऽ बच्चा हेतै। ठीक छै काका, हम चलै छी। ठीक छै, जा। जे के भेलै जखन जाइ छौ? कतऽ जाइ छौ? कतऽ जेबै? जाइ छी हम अपना सै के घर पर फेर। सै के घर पर? अहू, मारि कऽ भगा देलकै हमर से, हमर साउस। मतलब तऽ सास से मार के तऽ फेर तऽ घर जाइ छौ अहाँ घुरि कऽ? कतऽ जेबै आइ कहू? हमरा पेट में बच्चा छै। हमर सै कहै छै केकर वाला बच्चा छै, केकर वाला नहि, ओहे लए मारि पीट कऽ भगा देलकै हमरा। ई कोनो खराब केलका से? ठीके तऽ केलका जे मार के भगा नहि देतौ तऽ की करता? केकर कहाँ बच्चा लऽ कऽ तू एला? 10 दिन 15 दिन बियाह के भेल आ तू बच्चा लऽ कऽ चलि एलह तऽ कोई भी आदमी ने कहतै। तऽ हमरा पता छलै आँय, आब एहि हालात में जे हम गाँव जेबै, एखन हमरा बियाहे भेलै हन, हमरा गाँव समाज के लोक हमरा माय बाप के की कहतै आइ से कहू? सोचता है अखन तऽ एना बोले छ, आ सोचता तऽ एना नहि ने करता है। हाँ, जकरा संगे गेला ओकरा से बियाह कऽ लेता रहे। कहलियै हम अपना माय बाप के, लेकिन नहीं सुनलक हमर बात एको गो। आइ हमरा कह कऽ आ बेइज्जती करा रहल छी। तऽ नहि सुनलक तऽ इहो घर में कोई रखे वाला नहीं रहता। ई जे सोचे छै जे राखि लेतै, से कोई रखे वाला नहीं रहता। नहि रखते कोई बात नहि छै, घर में मरि जेबै से मंजूर छै, लेकिन नैहर नहि जेबै। से सोचता तो एना नहीं करता। जे बेटी कुकर्म भए छै ना, ओ बेटी के ने नैहरे बास होइ छै आ ने ससुरे बास होइ छै, बुझलियै ने? सहिए कहै छियै अहाँ ई बात। जब आदमी चुकि जाइ छै ने तब ओकरा एहसास होइ छै जे हम कते बड़का जिंदगी में गलती कऽ देलियै। एहन कहै छै जे आदमी नीक कर्म करै छै तकरा तऽ बासे नहि होइ छै, आ तू तऽ एहन कर्म कऽ के आयल छ तऽ तोरा रखतै के? ई रखते हमर सही के और के रख जा रख। माय गे माय। हाँ। कतऽ छी? घरे में छी। कतऽ छी? घर में खाली घुसल रहै छी। तऽ कतऽ जेबै? मौगी के जब भगलियै तऽ एलो नहि ने घुरि के घर में फेरो? नहि, नहि एलो घुरि कऽ। आबू ने दिहा, टपे ने दी है। कान हाथ तोड़ि देबौ। गांव घर में पूरा हल्ला भऽ गेलै, सबके पता चलि गेलै हन भले। कि मंगला के बहू के दोसर मर्दावा वाला लड़का छी, बच्चा छी। सब बुझि गेलै। हाँ, अरे, सबके। चप्पा नहि देबौ। तें दुआरे ओकरा टपे नहि दै के हौ। कोनो बढ़िया लड़की देखो, हमरा दोसर बियाह शादी कऽ दे बस। सएह बात। एहि दुआरे कि पूरा गांव में घिना गेल हन, करो मौगी के घर में रख ओकरा दी राखि कऽ करबै की? इज्जत प्रतिष्ठा नीलाम भऽ जेतौ, नाक कान कटि जेतौ आ सब हमरा दूसत। सब बुझि गेलै। कहते मंगला तोरा में ताकते नहि छलौ जे तोरा से बच्चा नहि जन्म, दोसर मर्दाबा वाला बच्चा तू ओकरा अपना लेलही। खूब आँय? कहते लोग की। ताहि दुआरे। एहि बात ले। हे, हे। एहि बात देखी। कतऽ कतऽ एते मार लियो, मार के भगलियो, फेर तू किया ली घर में घुरि के? किया ली तो घर में घुरि के? तो हम कतऽ जाइए? जतऽ मन ततऽ तू चलि जो। जकर बच्चा तोरा पेट में पलि जे छोरा तर जो बियाह कऽ ले ओकरा से। नहि जेबो ओकरा लगे, माय बाप एतऽ कतऽ गेलै, एतै रहबै। ओ माय बाप तोरा हमरा माथा पर बैठा रखल, अनकर बच्चा केकरो जन्मल बच्चा के ओकरा माथा पर धऽ दे। से जन्मल अखाड़ में सटले हमरा बेटा के कपार में। तऽ की हाँ। हेतै? दबाइ आनि देब ने, बच्चा हटि जेतै। ओहन काज हम नहि करै छी। पूरा गांव में ढिंढोरा पिटा गेल है कि तोरा पेट में गन्हा दोसर बच्चा गेलै, छौ। सब बुझि गेलै। सब दिसन जेनी जाइ छी तनी हमरा दूर छी, दूर छी ओकर करै है, मारे सब हमरा दूसै हंसै है। तें दुआरे तोरा घर में कोई रहना नहीं छौ, जो। नहि, हम गोर लागै छी, हम कतऽ जेबै? जखनी मुंह काला करलही तखनी ने गोर लगली, प्रणाम केलही। हम आँय? अपना माय बाप के लड़की सब कहलियै, कुमार में तऽ हर गलती कऽ लै छै, लेकिन लाजो बाद में ने ओकरा भेलौ, पता एको चलै दिन छै, लाजो ने भेलौ। एहसास होइ छै। कहलियै, जकर बच्चा रहो तकरे संगे चलि जेता। नहि कऽ देलकै, अहाँ से करा देलकै बियाह। हाँ।